बेटी लऽ नहि जायब तऽ कतऽ जायब? पड़ोसिया ला पड़ोसिया दऽ दे। बेटी जमाइ ठौआ दैया, रुपैआ दैया, उड़ाय पुराय। अपना बेटी जमाइ के विदेश से आयल अपन जमाइ तऽ देबे करती हजारी। नहि लोक सबके छाती फटे, छाती फटवा डराय रहियो। हमरा कोन मतलब? आंटी, कतऽ जाइ छियै? हमर जमाइ आयल यऽ कनिया, जाइ छी जमाइ लए। आइ आंटी, बेटी घर जाइ छियै? तऽ कैला ओना चकाइ चा? आइ आंटी, कहा दुन बेटी घर नहि जाइ के मतार सब, तऽ केना यहाँ जाइ छियै? ए, कोई जाओ चाहे नहीं जाओ, हमरा ओतै से खर्चा पानी भेटे तऽ हम नहीं जाओ। ए, खर्चा पानी अहाँके जमाइए दै हबा? या तऽ के दैया? तो दै छै। इया के हाथ पर बसल गे, केना मार देलक हमरा। तऽ ओ कोई लागी लोग के टोक चाल करे छै, जा तोरा पहर। नहीं तऽ हम इहे कहलियै आंटी, का दुन बेटी जमाई घर नहीं मतार अपने जाय है, ओइ के लागी कहलियै क। तोहर मतार नहीं जाताओ, हम तऽ जाइ छी तऽ देखै नहीं छी, जाइ छी देखिए नहीं। जमाई के खाइ छी, लाज नहीं होय हमरा? तो बजै छै तऽ लाज नहीं होइ छौ? बेटी के दुरा पर जाके खाइ छी बैठ के से। गे चुप ले कि नहीं? अखनी गेबो ने केलिया ताले परतर दऽ देले। हम तऽ चुपे छी, जाउ ने, जे सुनत नहीं से हम आके दूगो बात कहत, बुझलियै? या के दूगो बात कह, तकरा तऽ चीर देबे कानी बात कर तोरे लकन तो निर्लज जे छै तही जाउ से। ने कहत बात तऽ गाँव गाँव के लोग ओए बैठले हो, जाउ कहबे करत। कते घर में रहू, घर में रहैत रहैत बोर भऽ गेल। जाउ कनी बाहरा घूमा। कोनो जरूरी नहीं है बाहरा जाए के, बुझली ने? कैला एना बजै छी? ओनाहिते कहलियै, कहले टोल पड़ोस के आदमी सब बहुते खराब ही के, गांजा भांग पिए अखन के दुनिया में, एहि दुआरे। ये त गांजा पिए वाला पिए होते। आ ओते दिन सब छलियै विदेश में, अब जाइ छी टोल पड़ोस में साथी संगीत से भेंट घाट कऽ लेबै। अखन नया आयल छी विदेश से ना, हाँ। तऽ छड़ैया ढवा चूसत, बुझलियै? तो आब 1500 रुपया खर्चे भऽ जेतै तऽ कोन भारी बात छै? तऽ कोनो जरूरी नहीं 1500 रुपया खर्चा फोकट में अभी है। खाली घरे में कह रहा, दिमाग खराब करे छै हमरा। भैया, भैया। भैया, हाँ भैया, निस या भाई। या बैठ न, ये बैठ न, जा न। कथी भेल? एमे आवा ना। कथी? 50 रुपया रहता टाइम, जल्दी इमरजेंसी पड़ गेलै। कहाँ हो रहल रहो? ए जना हमरा यहाँ के नहीं है, इशारा निकल को। देख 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 केना बजै छै, के इशारा कर लगे रा? तोर गिरथनी। अहाँके चारि गो यहाँ खबर देखै छी, इशारा करली हमसे। दू हमरा ला जे पैसा रहे तू तऽ तोरा कह पड़तू भाई। एक बारी कह छले तऽ दऽ दै छलियो, नहीं दऽ दै छलियो। आ ओते जे कहै छली भैया जे पठा पठा चलू तऽ पठा दै छलियै, दै छलियै। तू ही कहत, जखन कहै छलै तखन भेज दै छलियै। भेलै बैंक जाय ऐसा जोरू के गुलाम नहीं था। है रहत तऽ पैसा दे भाई। ऐ चुप नहीं यहाँ भाई, दिया पुता में एक बाजी के चली भैया हमरा तरबूज खाए के आ तो एक रात नहीं पूरा तरबूज लाई अभी चले। आ आई काल बियाह के लगा ई ले चौबीस साल बेटी से रे ओकरे बात करिया। ए हमरा बाप पानी जान तऽ कहै छबी तऽ हे। चुपू ना। पिछले बखनिए तोरा बहन के चुप। अरे अरे फरिया ले तू गोरा ऊ कहीं बिछ लबा, तू कजी कजी बनू ले चुबी ये ना तोरा बड़ निक बुझाय। हा ए रहे दह, जा जा जा, कहूँ रूस उस रहतो तो बात गड़बड़ा जेतो, जा जा जा। कैला ओना बजै छै रौ, कैला बजै छै तऽ ओना? तू करी छतैला। हम करै छियै रे, हम मौगी के बात सुनै वाला बुझाइ छियै? नहीं, तू मर्दावा के बात सुनी छा। या उठ तैला से, उठू ना। कता? उठू ना। कता? चलू ना घर में। भाई, जा हो ना, घिसियाबऽ लगते तऽ फेर कोई नहीं बचा ए तऽ मुनी फारन तऽ कहै छबी तऽ हे ठीक नहीं होत। ए, जो वनी काली मायने तन करिए करिए पेन ले काग कौआ ले खसार बेटी। आ ई एगो हमर भैया केना कहै छलै बलबो मौगी के बात हम नहीं करबे। आ एके बाजी कल की उठ तऽ उठ, बैठ तऽ बैठ, हग तऽ हग, ये सब करते सार सब करते कथी। एक बेजी लास्ट बाजी पूछ ले छै। हाँ नहीं देबो ओ गलफुला। हाय ढाबा बना है कर से जा। गलफुलिए से हम जना पूछ लिए दू भाई नहीं दे राख ले, हम अपने जाइ छी कतौ पाइ लगबो। भैया सर समधी के गांव में समधी तक छोटी के पूछा लिए छै। गे नानी, चलि एलियै, गोर छियाउ। खुश रह, खुश रह। के छै बौआ? ए ओ बौआ छै मुंडी? या मुंडी नाम नहीं हमर, छमकी नाम है हमर, छमकी। ए छमकी बौआ छै के बौआ? बूढ़ भऽ गेल नहि तऽ भूलि जाइ छी की। हाँ कह, कतऽ जाइ छै तू? तू कतऽ जाइ छियै? हम बेटी लए जाइ छी, जमाइ लए जाइ छी, भेंट घाट करऽ जाइ छी बेटी से। ये नानी, तू भेंट करऽ नहीं जाइ छी, तू आर खुआबियन चॉकलेट क कि मांस खाए क कि मछली खाए, सब चीज तऽ खैबे करबै जबै तऽ नहि। आ गे नानी तू खाइए लिया तो तोरा क्यों नहीं कहतो जिबलाई छी? चुप ये, के कहत हमरा जिबलाई? अपन बेटी के कमाई कर, जमाई के कमाई कर, तोरे कमाई कर के तो बाजब के पुरिया लेकर। हम बुझ गेलियै तू खाइ ला आयल छी, बेटा पुता बता माये नहीं खाइ ला मात्र अबै छी। जहाँ गे गिरथान बूढ़ बने छै 80 बरस के, अइले हमरा सब जाब मातर लेखन ई कहलक के जाब नहि तऽ जरैत रह, भूसा होइत रह, हम जेबे करब। देखाउ सन एसी सार कत्ता मिलते, जे जब बैठे छी ते जा आ हा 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 कर के मन करे। चल भैया छा। के छा? हम छी अर्जुन। की बात कथी कहै छा? नहीं कथी भैया, तू कथी करै छा? काम के लिए बुआ खेत के एसी के हवा खा रहल छी बैठ के। बाप रे बाप भैया, बड़ी लेकिन डायलॉग मार दे छौ भिड़ा के। अरे अब हमरा मुंह से जे निकले बुआ जरले निकले, अब केकरो भीड़े केकरो हटे अब ओइसे हमरा मतलब नहीं। तोरा की बात हो कैला एले के सटियाई लागी? खैनी ह? खैनी सार हम खैनी खाइ छी रे, खैनी खाइ छी हम। पाहा रे वो सब हम मुक्त भ गेली, ओइ सब से मुक्त हम 2 साल पहिले। सब अकेला बैठल छ, ई उहे खाइ वाला जगह है। रे सार हवा पिए वाला जगह नहीं है, ई गांजे पिए वाला जगह बुझा तोरा। हम गांजा वाला बात कहलिया। ना तू कहली उहे पिए वाला, जे कथी पिए वाला? हमरा त हवा पिए वाला समय देखाइ जा। अच्छा ना ओ बात सब। जो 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 ना जो बैठ जो ना। एगो बात कहियो रूपचंद भैया, कहियो। कथी? अपना सब यहाँ बैठी छ हवा खाइ छ नै? हां। आ ई सब सब कह देबी त बड़ी नीक रहते नै? हम केला सब पकड़े सर, हमरा हम कह देबी त? तू कर कर नहीं कर, हमरा ओइसे कोन मतलब है? झाड़ू से सफा भ जतै। मुंह से सफा कर दे ना, मुंह तू थुन लगा जमा जते सफा कर दे ना, तोरा छछनार छुटी हो त। ए जोरले बोली बोल छा। द 10 रुपया। कथी? 10 रुपया द। हम 10 रुपया दिया? कर्जा खेने छियै? कर्जा नहीं खेने छियै भैया, कर्जा मांगे छियै दा ना। कर्जा लेबी 10 रुपया रह। हां। रो सर, घर न अखन न डूबल हो सर, विदेश से भाई आयल हो, 10-5 नहीं दे हो। है मंगली है। एके बाजी बहु इशारा केलकिया, फुर घर में कोनिया धऽ लेलकैया। कोन धऽ लेलकुआ? हां। धरबे करतौ की सर, एना न ठिल्ला बन के जे घूमबे त सर भाई कमेतो तो ओने तोरा देखे तो कि चुस्की लेतो तोरा से। ठिल्ला? हां, काम धंधा नहीं करे ना, तोरा काम ठिल्ला करे तो तू तेहने में से छे। काम धंधा कर, हम तो कहै छौ औकात देखा दे भाई के, बुझलिए? 1005 के लागी एनहर बड़ाई मारे छे ओनहर बड़ाई मारे छे, के देतौ रे? तोरा से कम लोग होशियार ही जा। अच्छा ठीक है, लाबा 10 रुपया हम। अब आगे जा। कम एबे नहीं जरूरी ना, हमने काजा लगबै छी। 5 रुपया लाबा छोरा। रे भाई रे हट ना, हमारा रुपया कम है। हट जो ना भाई आलो विदेश से ओकरा से ले ग। दू भाई केना कर छला बना। बड़ बढ़िया करै छी। जते देर से मांगे छे त भाव खाय छा भाई 10-5 ला। तू वही ला बैठले रे? हैं वही ला बैठले कहि जा। त गप मार लियो कथी के, टाइम पास करा देलियो 10-10 रुपया। ओ सर तू कनी बेसी नहीं बज छे। दू भाई हम सोचलिए तू दे बा द ना। साइज हमरा हवे का द द हलवा द। दू भाई ई सारा अपन घर के भाई देबे नहीं कैलक त दोसर भाई कतऽ से देत? बेटी। हां my. आ ना गे आइली। गे कथी करे लगले? गे रुक ना, खाना लगा दै छी तोरा ला। गे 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 अखनी हम नहीं खाबे, खाइए के आयल छी घरे से, नहीं करना। गे तू कैला अभी ले ले, हम खाइ नहीं छी, हमरा पेट भरल हब। चुपचाप खो, बेसी भाषण नहीं कर। गे खा के आयल छी, बोलू रात में मांस आनि ली। गई रात में जे खेबे ने, मांस खेबे कि मछली खेबे आनि देबो, अखनी खा ले ना पहिने। मांस लेबी? हां आनि देबो। किनका किनका लागल हब त खो ना त नटंकी कर। आरो भात ल ले ना, आ खतो आरो ने मांसु आरो कोई चीज ल तू खा तो एते भात जुट भ जतौ। गे हय के बहुते भात है, तू चुपचाप खो ना, कैला ओते बजै छे। ए आरो भात हौ? हां। ए परसन हौ? गे बुढ़िया परसनो देबो, खो ना पहिने। त खा ले छियै। आ खाना आधे पेट खाइहे, रात में फिर मांस भात खाइहे। ए हाँ मांस लेबी ने त आधे पेट खाइ छी, कैला रात में मांस भात बेसी खबै ने। हाँ त बेसी खाइहे। हाँ कुछो लीहे त हल्ला करिहे। आ पानी प्रणाम काका प्रणाम। ए बाद में भेटला बाद में अबै छी हो तोरी बेरिया में अबै छौ हमे। ए तोरी के सब कहि केना आइ डमरू हाय ये नी हाय नी हाय त ये नी भाई। जा मम्मी जी हां गोर लगै छियै। कुछ ना कुछ ना। कतऽ गेला कहाँ पानी लाग देखी त है दिमाग कतऽ चलि गेला। दालि भात भुजिया घर में कथी नहीं छलै, परोड़ छलै, करैला छलै, आलू छलै, ओहिके तरुआ बना दितियै आ नहि होतै तऽ हमरा फोन कर दितियै, हम कचरियो आनि दितियै। तऽ कहाँ लाबि देलियै? खाली भाषण ने करऽ मे रहै छी। है अहाँ कोनो बजली कोनो अपना में पाइ नहीं से पाइ मार को नहीं जमीन में। सार भैया के सास आयल है, सार के गर्मी देख ले गर्मी। मेहमान पाइ बचा कर रखू, हमर बेटी कल के रात में माछ लतै कि माउस लतै से अपन रात में लाई। होतै मम्मी होतै नहीं। हां घोड़ा लाइट दिया हा। अहाँ के कथी होय है? आ नहीं तो स्टेशन पर पारा कटाई जनकपुर में खिया दियो मोटा जतै। दिमाग कनि लाओ। कैला हमरा दिमाग से कोन जरूरी तोरा रे? आगे बेटी मेहमान के रे रे कहै छी ओकर भाई। मने करे के बारे लड़ी तो ओकरा जाने दिन रात। एको रत्ती तमीज न है। रे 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 मुंह बंद करबही तो। आ तू करबह हा? जो घर में तो ना पहिने जो। कैला नहीं जब त कथी करबह? आइ बात करै छी मम्मी जी आयल है। त तू बात कर छ त तोरा हम डिस्टर्ब कर छिया आ नहीं तू हमरा डिस्टर्ब कर। अखन जो अखन हमर मम्मी आयल है बात कर देबै। हां ई मम्मी मामा हौ आ हम सब कोई नहीं छुआ। छे छे तोहू सब छे ये खून के छे? ये ये खून के रे सा जे जे जनती ही त तखिन ता बहू के बातें नहीं करते, फट से निकाल के नमरी the the थी 50 नहीं कम से कम 10 त दीते। रह तब न देत, नहीं रहत कहाँ से देत? कथी मांगै छौ बेटी? दुनिया दुनिया मिनट पर पाई मांगैत रहे खाली। पाइ के जलमल है? ए बुढ़िया मुंह नोच लेबू हम, कनी तमीज से बोल। अरे सर बैठा देबू अखने हम। कनी बैठब त बैठबी ना सार, हमरा हाथ नहीं है। कथी बदल किया? पाई के जलमल आ उ नहीं हो खाना के जलमल। बेटी करायल छै तो बेटी आ करा तू छै बहू के जलमल। आ तो अखने हम जल के निकल। आ यहाँ के भाई के ना बेसी नहीं बजी है। छोड़ दिना सार दिमागी रूप से कनी कमजोर है। अरे सार रे सार तू छै बलमाट।